छी सब गोटे के। हम छी अनामिका झा और अखन लाइव छी मिथिलांचल के मन पसंदीदा फेसबुक पेज पर, अपना मिथिला धाम पर, अपन मिथिला धाम पर। शुक्रगुजार छी, धन्यवाद करै छी एडमिन साहब के जे हमरा मौका देलहुँ अहाँ सबसे रूबरू करैके, लाइव आबैके, अपन किछु गीत सुनबैके। एतऽ आयल सब गोटेके हम प्रणाम करै छी। हम छी अनामिका झा। एतऽ हम पहिल बार लाइव आयल छी। जाहिर सी बात है कि अभी अहाँ सब हमरा नहि जानैत हेबै, किछु लोग तऽ जानैत छथिन पहले से। अहाँ सबके बता दू, हम अहीँके बिहारके बेटी छी, दलसिंहसराय समस्तीपुर बिहार। जे लोग बिहारसँ बिलोंग करै छथिन से जनैत हेथिन, समस्तीपुर जिलाके छोटा सा अनुमंडल दलसिंहसरायसँ बिलोंग करै छी हम। आइ अहाँ सबके मनोरंजन करै लए मिथिलाञ्चलके कई प्रकारके गीत लऽ कऽ आयल छी। Hi M D Tanwar Ali ji, Rajnikant ji, Ashish ji, Inder, Kamlesh Thakur, Manish ji, Inder ji. आशा करै छी कि आइ अहाँ सबके हमर आवाज नीक लागत। नीक लागत तऽ अहाँ सब हमरा अपन फेसबुक पेज पर, इंस्टाग्राम पर फॉलो कर सकै छी। लिंक हम अखन तुरंत अभी एखन कैप्शनमे देने छी, तऽ जाउ आओर हमरा सब जगह फॉलो करू। आइ अहाँ सबके आवाज नीक लागत तऽ गाना जरूर शेयर करबै, लाइव वीडियोके जरूर शेयर करबै। अहाँके स्वागत अछि, thank you so much, धन्यवाद अहाँके। आइ कोशिश रहत अहाँ सबके अच्छे अच्छे गीत के साथ, मिथिलांचल के गीतों के साथ विदा करू। चलू शुरू करै छी। एना हम सब किछु गाबै छी, लेकिन ई पेज पर मिथिला, अपन मिथिला धाम पेज नाम अछि, तऽ हमर कोशिश इएह रहत कि आइ सबसे ज्यादा हम मिथिलाञ्चलके भाषा मैथिली सॉन्ग, जे हमर भाषा अछि, सएहमे सुनाबू अहाँ सबके। जेनाकि अहाँ सब जानै छी कि हमसब कोनो प्रोग्रामके शुरुआत गोसाउनी गीतसँ करै छी, तऽ आबू पहिला गीत जे छै हम भगवतीके चरणमे रखै छी। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दियु हे गोसाउनी, सहज सुमति वर दियु हे गोसाउनी, अनुगत गति तू अपाया, जय जय भैरवी असुर भयाउनी। कतेक लोग जुड़ गेलथिन हन अभी तक? सभी लोगों का मैं बहुत शुक्रगुजार हूँ यहाँ आने के लिए। Thank you so much for coming. So जो लोग मुझे नहीं जानते, मैं बता दूँ, my name is Anamika Jha. एखन हम लाइव छी अपन मिथिला धाम के फेसबुक पेज पर, अहाँ सबसे रूबरू भऽ रहल छी विथ मैथिली गीत। अहाँ सब कमेंटमे शेयर करैत रहू केहन लागल अहाँके हमर आवाज। शेयर जरूर करब ई वीडियोके, लाइव वीडियोके शेयर करनाइ जरूरी अछि। बासर रेन सवासन शोभित, सासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूरा, चरण चंद्र मणि चूरा, कत ओक दैत मारी मुँह में लली, कत ओक दैत मारी मुँह में लली, कतेक उगिली केल कोरा, जया जया भैरवी असुर भयाउनी। राजकरण जी, अनिकेत जी, दीपक कुमार जी, जितेंद्र जी, राजन जी, आपकी आवाज़ में जादू है, जय हो मिथिला की बेटी। Thank you so much. आप लोगों की इस तरह के कमेंट्स हमें बहुत मोटिवेट करते हैं, thank you. चलिए मैं आगे भी सुनाती हूँ चंद लाइनें। ये गाना मेरा बहुत ही फेवरेट है, पूरा मैथिली लैंग्वेज ही मेरा बहुत फेवरेट है। कई समय से मुझे इस पेज पे लाइव आने का बड़ा मन था और फाइनली it's happening. अहाँ सबसे रूबरू भऽ के हमरा बहुत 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 अच्छा लागि रहल छै। बहुत अहाँ सबके भी नीक लागत तऽ शेयर करैत रहू ई वीडियोके। हम आइ अहाँके सभी तरहके मैथिली सॉन्ग्स जरूर सुनायब आ कुछ टेस्ट चेंज करै लए जे हम आर सब किछु किछु गाबै छी सेहो सुनायब। अहाँ सबके बता दू कतेक बेर हमरा मौका भेटल हन विद्यापति समारोह विद्यापति धामके कतेक स्टेज हम केने छी, तऽ ई सब गानाके साथ कतेक बेर हम लाइव परफॉर्मेंस देने छी। तऽ आइ हम खूब खूब एक्साइटेड रही अहाँ सबके सुनबै लए ई गाना। आबू आगे सुनै छियै किछु। सावर वरन नयन अनुरंजित, सावर वरन नयन अनुरंजित, जलधि जोग फूल को का, जलधि जोग फूल को का, कट कट विकत ओट फूट पाड़री, कट कट विकट ओट फूट पाड़री, लिघुर फेन उठी फोका, जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी। घन घन घनन घुंघरू कत बाजी, हन हन करी तुआ काता, विद्यापति कवि तुआ पद सेवक, विद्यापति कवि तुआ पद सेवक, पुत्र बिसरु जुनी माता, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दियु हे गोसाउनी, अनुगत गति तुआ पाया, जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी। खूब नीक नीक कमेंट्स अहाँ सब करै छी, हम देख सकै छी। यहाँ पर गाबैके समयमे किछु कमेंट्स स्किप भऽ जाइ छै, लेकिन हम यहाँ पर देख सकै छी। अहाँ सबके शुक्रगुजार छी हम, बनल रहू हमरा संग। अभी 1 घंटाके लाइव सेशन अछि आ सभी तरहके मिथिला गानाके एक्सपीरियंस करै लए तैयार रहू। अंतमे हम जे आर किछु जे जे हम गाबि सकै छी, सब अहाँ सबके सुनायब। और एडमिन साहब का बहुत बहुत शुक्रिया यहाँ पे मुझे लाइव लाने के लिए। हमर रूम रूम जगा देलहुँ आनंद झा जी, बहुत बहुत शुक्रिया। बहुत सुन्दर लागल अहाँके गीत, खुश भऽ गेलहुँ हम जी। इएह कोशिश रहै छै हमर कि अहाँ सबके अपन गीतसँ अहाँ सबके चेहरापर हम मुस्कान ला सकू। अहाँ सब हमर फेसबुक पेज पर हमरा फॉलो कर सकै छी, हमर इंस्टाग्राम पे हमरा फॉलो कर सकै छी। हम सब लिंक अहाँ सबके कैप्शन में ऊपर देने छी, ई लाइव के ठीक ऊपर देखू, ई वीडियो के ऊपर हमरा जरूर वहाँ फॉलो करे आबू। वहाँ हमर पेज पर 25,000 फॉलोअर्स छथिन, हमरा खूब मानै छथिन ओहो सब, और सभी तरह के गाना हम वहाँ भी दैत रहै छी। अहूँ सब आबू, अहाँ सबसँ गुजारिश अछि। चलू आगे हम कुछ मिथिला धाम जे अपन अछि ओकर खूबसूरतीमे कुछ चंद लाइने अहाँ सबके सुनबै छी। ओ स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अयाची राजा जनक के गाम। कोई मैथिली लोकगीत, बलराम सिंह जी सब लोकगीत हम सुना रहल छी अहाँ सबके। सबसे सब विद्यापति रचित जतेक सॉन्ग हमरा आबैए अहाँ सबके एखन सब सुनायब हम। धैर्य रखू आ एनाहिते बनल रहू हमरा संग, अच्छे अच्छे कमेंट्स करू जैसे हमरा मोटिवेशन मिलैत रहत। स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अयाची राजा जनक के गाम, जहि ठाम उगना बनल महादेव विद्यापति के जान यो, स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अयाची राजा जनक के गाम। हमरा मीता मन लगैया अपने ही प्रेमक नगरी में, हमरा मीता मन, ओ हमरा मीता मन लगैया अपने ही प्रेमक नगरी में, मिथिला के बोल अनमोल लगैया मिठका बेर जेहन सबरी के, झुकी झुकी करैत छी हम माई के प्रणाम, मांडन अयाची राजा जनक के गाम, जहि ठाम उगना बनल महादेव विद्यापति के जानियो, स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम, मांडन अयाची राजा जनक के गाम। एहिके बाद भी एकर स्टैंजा सब बहुत खूबसूरत छै, हम अहाँके एक एक करके सब लाइन सुनायब। बारिए झाड़िए साग भेटैए चार ही पर तिलकोर रे, बारिए झाड़िए ओ बारिए झाड़िए साग भेटैए चार ही पर तिलकोर रे, ए त पाहुन जमको खेता नहीं बिच के ता ठोर रे, ए त पाहुन जमको खेता नहीं बिच के ता ठोर रे, स्वागत में भेटती पान और मखान, मांडन जहि ठाम उगना बनल महादेव विद्यापति के जानियो, स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम। मांडन अयाची राजा जनक के गाम। कमला कोसी बलान निस दिन झर झर गीत सुनाबै रे, सब गोटा मिल फूल बरसाबै मोहन बंसी बजाबै रे, सब देवता मिल फूल बरसाबै मोहन बंसी बजाबै रे। सीता बहिन छथि पाहुन राम, मांडन अयाची राजा जनक के गाम। जहि ठाम उगना बनल महादेव विद्यापति के जानियो, स्वर्ग सँ सुन्दर मिथिला धाम। मांडन अयाची राजा जनक के गाम। बहुत सुंदर, गॉड ब्लेस you बेटा, नाइस, जय हो Mithila, wow, thank you so much everyone. अहाँ सबके खूब नीक नीक कमेंट्स हम देख सकै छी। यहाँ पर कतेक लोग कमेंट्स करै छथिन कि कॉन्टैक्ट करै चाहै छथिन फॉर प्रोग्राम्स और अदर पर्पसेस, तऽ हुनका हम कहै चाहै छी कि अहाँ हमरा मेल कऽ सकै छी अनामिका झा 108@gmail.com पर, या इंस्टाग्राम या फेसबुक के जे लिंक हम पठेने छौँ अहाँ सभीके ओहि पर जा करके अहाँ सब हमरा इनबॉक्समे मैसेज कऽ सकै छी, इम्पोर्टेंट जे अहाँ सब करै चाहै छी। जय चंद्रभूषण जी कह रहे हैं जय जय भैरवी। अहाँ चंद्रभूषण जी अखन पूरा जय जय भैरवी एखन तुरंत हम सुनेलहुँ हन सब गोटेके, कनिक देर बाद अहाँके ई फरमाइश फेरसँ पूरी कयल जेतै। आर चलू तब तक आर किछु किछु मिथिलाञ्चलके खूबसूरती अहाँ सबके गानाके थ्रू हम सुनबै छी। नीक लागैत है तऽ शेयर करू लाइव वीडियो के, सोशल मीडिया पे शेयर करनाइ बड जरूरी अछि। अगर आपको लगता है कि मेरे अंदर टैलेंट है तो उसे शेयर करिए। वाह मज़ा आ गया, नाइस सॉन्ग, जय हो। मैं आपके आवाज़ से प्रोग्राम करना चाहता हूँ। ओम शर्मा जी ज़रूर, आप मुझे मेरे फेसबुक पेज पे जो लिंक ऊपर मैंने दे रखा है आप उस पर मुझे कांटेक्ट कर सकते हो। हाय कैसे हो दिलीप शील जी, मैं बढ़िया, आप कैसे हो। गोपाल पांडे जी जय जय भैरवी गीत हम फेर से सुनायब अहाँ सभी के, अखन तुरंत हम एक बेर आर सुनेने छी, कनी धैर्य रखू तब तक आर खूबसूरत खूबसूरत गाना सब सुनू ओकर लुत्फ उठाबू। चलू अहाँ सबके मिथिलांचल के एक बहुत बड़े सिंगर उदित नारायण जी के, उदित नारायण सर के खूबसूरत गाना सुनबै छी जाहिमे मिथिला समाज के वर्णन अछि। आउ सुनू, लिरिक्स पर गौर फरमायब आ पसंद आयत तऽ शेयर करब। सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान, सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान, सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान, तै मंडन अयाची के गाम छै, एतहि एलखि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै, एतहि एलखि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान, हो सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान, तै मंडन अयाची के गाम छै। एतहि एलखि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के भाषा महान छै। जतेक लोग कॉन्टैक्ट करै चाहै छथिन हमर फेसबुक पेज पर हमरा कॉन्टैक्ट करू, फॉलो करू हमरा उम्हरो। आवाज बड नीक अछि, thank you. बहै पुरिबा संग पछिया के झुमि झुमि के, चलै अंगना दुअरिया के चुमि चुमि के। हो बहै पुरवा संग पछिया के झुमि झुमि के, चलै अंगना दुअरिया के चुमि चुमि के। हो देखो मिथिला नगरिया के घुमि घुमि के। एतहि उपजै मखान केहन लुहरै छै धान, एतहि उपजै मखान केहन लुहरै छै धान। देखू गिरहत के होठवा में पान छै। सुनू मिथिला के बात करी मिथिला के गान, सुनू भक्ति से भरल विद्यापति के गीत, यह उगना महादेव के लगै छैन नीक। लगै मिथिला अपने कैलाशक प्रति, छियै विषप्री ई गाम पुछू उगना के नाम। देखू उग नहीं ले पीसल ई भांग छै। सुनू मिथिला के बात करी मिथिला के गान, एतै मंडन अयाची के गाम छै। एतहि एलखि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। गेलक सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यो मिथिले में बासै जनकपुर संग धाम। गेलक सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यो मिथिले में बासै जनकपुर संग धाम। लियै जनकत सीने ही बदेही के नाम, जनिक पावन छै त्याग छियै मिथिला के भाग, जिनक पाहुन में लक्ष्मण संग राम छै। जनिक पावन छै त्याग छियै मिथिला के भाग, जिनक पाहुन में लक्ष्मण संग राम छै। सुनू मिथिला के बात करी मिथिला के गान, एतै मंडन अयाची के गाम छै। एतहि एलखि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। आशा करै छी कि अहाँ सबके नीक लागैत होइत। कमेंट करके बताउ केहन लागल। बहुत सुंदर। हम अहाँ सब बहुत खुश छी, हम भी बहुत खुश छी। धन्यवाद अहाँके। कुछ कमेंट्स के हम रिप्लाई करय चाहै छी, स्क्रॉल कऽ रहल छी। बड़ सुंदर, बहुत सुंदर, नाइस, वाह, नाइस। मिथिला, जय हो मिथिला। धन्यवाद, बहुत सुंदर। अहाँके आवाज बड नीक यऽ। शोभनम, बहुत सुंदर। बहुत प्यारे प्यारे कमेंट्स हैं। चलिए, और आप लोगों को कुछ अब शारदा सिन्हा जी जो मिथिलांचल की बहुत हमारी गर्व है, जिन पे हम बहुत प्राउड फील करते हैं, चलिए आइए कुछ उनके गाने को मैं सुनाती हूँ। शारदा सिन्हा जी के किछु गाना अहाँ सबके हम सुनबै छी, जाहिमे सबसे तत् फेवरेट हमर जे गाना अछि ओकर हम चंद लाइन पेश करै छी। एखन हम समस्तीपुर मुजफ्फरपुरमे दिसम्बरके वक्त हम प्रोग्राम केने रही। ई गाना ऑडिटोरियममे वंस मोर वंस मोर सब गोटा कहै लगलथिन, से बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलल रहनि। आशा करै छी अहाँ सबके आइ हम उतने खूबसूरती से ई गाना सुना सकू। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, देखन में पातर, देखन में पातर, खाए भर थारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी, तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी, एक भाई गोर काहे, एक भाई गोर काहे, एक काहे कारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी, एकटा मरद पर, एकटा मरद पर तीन तीन जो नारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर की नारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी बता द बबुआ। अगर एतऽ म्यूजिक भेटते रहै तऽ आर नीक हो सकैत रहै गाना। आशा करै छी कि हमर ई प्योर आवाज अहाँ सबके नीक लागत। हमरा कनि गर्मी लागि रहल छै कियाकि हम पंखाके ऑफ केने छी अहाँ सब लए, ताकि अहाँ सबके डिस्टर्बेंस ना हो। अहाँ सब बड़ नीक कमेंट करै छी, बहुत बहुत धन्यवाद। तो जो लोग मैं मुझे नहीं जानते हैं उन्हें मैं बता दूं, हाय एवरीवन, मेरा नाम अनामिका झा है। नमस्कार सभी को, प्रणाम सभी को। मेरा नाम अनामिका झा है, मैं दलसिंहसराय समस्तीपुर बिहार से बिलोंग करती हूँ और मैं एक सिंगर हूँ और कई तरह के मिथिलांचल स्टेजेस, गवर्नमेंट स्टेजेस, अभी हाल ही में मैंने हेल्थ मिनिस्टर मंगल पांडे जी और सेंट्रल मिनिस्टर जो हमारे राजनाथ सिंह जी हैं, होम मिनिस्टर, उनके केंद्रीय सम्मेलन प्रोग्राम में भी मैं जस्ट बिहार में परफॉर्म करके आई हूँ। तो गवर्नमेंट स्टेजेस भी मैं करती हूँ और साथ ही मैं अपना फेसबुक, इंस्टाग्राम सभी पे लाइव आकर के लोगों को गाने सुनाती हूँ और साथ में पढ़ाई चल रही है मेरी। अभी फ़िलहाल मैं कोलकाता में रहती हूँ, पढ़ाई कर रही हूँ और आप सबका यूँ ही प्यार बना रहे। और मुझे मेरे फेसबुक पेज पे, इंस्टाग्राम पे फॉलो करने ज़रूर आइए। और ये मैं हिंदी में उन लोगों के लिए बोल रही हूँ जो यहाँ लिख रहे हैं कि उन्हें मेरी भाषा समझ नहीं आ रही है, तो आप सभी के लिए मैं बता दूँ, Hi everyone, this is me Anamika Jha. You can follow me on my Facebook and Instagram page. Do follow me there and do let me know how you found it in the comment section below. आपको मेरी आवाज़ कैसी लग रही है बताइए। चलिए मिथिलांचल की, मिथिला की और भी खूबसूरत गाने को सुनते हैं। यूं ही बने रहिए मेरे साथ और इस लाइव वीडियो को शेयर करिए और मुझे मेरे फेसबुक पेज पे फॉलो करने ज़रूर आइए। कमेंट से पता चल रहा है कि आपको बहुत अच्छा लग रहा है, तो मुझे बहुत खुशी हुई इस बात की। चलिए आगे शुरू करती हूँ मैं कुछ और भी गाने। आप लोगों की कोई रिक्वेस्ट है तो आप लोग लिख सकते हो। अहाँ सबके एकटा भी अगर रिक्वेस्ट अछि तऽ हमरा बताबू, हम कोशिश करब जरूर अहाँ सबके सुनबैके। ई पेज बेसिकली मिथिलाञ्चल हेतु अछि, तँ से हम खाली मिथिलाके गाना सुनबै छी। अन्तमे टेस्ट चेंज करै ले आर हम किछु किछु गाबै छी, सब अहाँ सबके सुनायब। बस बनल रहू एकदम पेशेंसके साथ। एना हम हिन्दी, इंग्लिश, भोजपुरी, मैथिली, पंजाबी, आसामीज, तेलुगु, कन्नड़ सब गाबै छी, सब तरहके गाना, लेकिन हमर अपन फेवरेट मैथिल भाषा अछि। चलू आगे हम सुनबै छी, बातें तो होती रहेंगी। चलिए आगे सुनाती हूँ। एकटा गाना अछि श्री राम जी के शादीके समयके गाना अछि, हम अहाँ सबके सुनाबै चाहै छी। चलू, ताहिके बाद हम जय जय भैरवी सुनायब। कतेक कमेंट हम देख सकै छी यहाँ पर जय जय भैरवीके अछि। ई गानाके बाद हम फेरसँ एक बेर जय जय भैरवी अहाँ सबके सुनायब, निराश होके जरूरत नहि अछि। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। आँखों से न देख लूँ, कानों से न सुन लूँ, आँखों से न देख लूँ, कानों से न सुन लूँ, सेहो दुल्हा अंगना में ठार सखिया, आहे सेहो दुल्हा अंगना में ठार सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। मुसुकी मुसुकी देखो चित सब मोह लेनी, मुसुकी मुसुकी देखो चित सब मोह लेनी, नगरक लोग सब विभोर सखिया, आहे नगरक लोग सब विभोर सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। आशा करै छी अहाँ सबके नीक लगैत होइत। चंद्रभूषण मिश्रा चंदन जी कतेक देर से रिक्वेस्ट करै छथिन कि हम अहाँ सबके सुनाबू जय जय भैरवी, तऽ हम चंद लाइन फेरसँ जय जय भैरवीके सुना दै छी। ओहिके बाद शिव शंकर झा जी जे शेयर केने छथिन ई लाइव वीडियोके, बहुत बहुत धन्यवाद। विवाहके गीत सुनाउ कहै छथिन, हम एकटा विवाहके गीत भी ओहिके बाद सुनाबू सुनेबै अहाँ सबके। भोजपुरी हो जाए कुछ, आप सबकी अगर इच्छा है तो भोजपुरी भी आपको सुनाऊंगी। चलिए पहले मैं जय जय भैरवी। सावर वरन नयन अनुरंजित, जलधि जोग फूल को का, जलधि जोग फूल को का, कट कट विकट ओट फूट पाररी, कट कट विकट ओट फूट पारड़ी लिघुर फेन उठी फोका। जय जय भैरवी असुर भयाउनी पशुपति भामिनी माया। सहज सुमति वर दियो हे गोसाउनी अनुगत गति तू पाया। जय जय भैरवी असुर भयाउनी। चंद्रभूषण जी के रिक्वेस्ट हम पूरा केने छी। कतेक लोग पूछै छथिन हम कहाँ से बिलोंग करै छी, तऽ अहाँ सबके बता दू हमर नाम अनामिका झा अछि। ज़्यादा जानकारी के लिए ऊपर लिंक जे हम पठेने छी अहाँ सभी के कैप्शन में जाकर ओ लिंक पर सर्च क्लियर मतलब क्लिक करू आरो हमर पेज पर आबू, हमरा से जानकारी लियू। आर हम कहाँ से बिलोंग करै छी तऽ हम समस्तीपुर जिला के एक छोटे से अनुमंडल दलसिंहसराय से बिलोंग करै छी बिहार के। जे समस्तीपुर जिला के छथिन ओ जनैत हेथिन हमरा बहुत अच्छा से। आर I कोशिश अछि कि जे हमरा नहि जानैत हेथिन पहिले से ओ सब हमरा आइ हमर जान पहचान के भऽ जेथिन। एनाहिते अहाँ सब प्यार दैत रहू, हमर पेज पर आबू और एनाहिते हम अहाँ सब लग आबैत रहब अच्छा अच्छा गाना लऽ के। अखन अभी आधा घंटा आर लाइव बचल अछि, एनाहिते हमरा साथे बनल रहू। हमरा खूब खुशी भऽ रहल अछि, चंद्रभूषण जी के नीक लागल, बहुत खुशी की बात है हमरा ले। बहुत मधुर आवाज़ है आपकी, thank you so much Rohit Kejriwal ji. चलिए कुछ और, हाँ विवाह गीत की फरमाइश हो रही थी, चलिए मैं शारदा सिन्हा जी की कोई विवाह गीत सुनाती हूँ। राजा जनक जी के बाग में, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में सोने की थाली में बिरिया लगावल, सोने की थाली में बिरिया लगावल, बिरिया चाभन आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में हाथ कमंडल रेशम डोरी, हाँ हाँ हाथ कमंडल रेशम डोरी, गिरिजा पूजन आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में सोने की थारी गंगा जल पानी, हाँ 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 सोने की थारी गंगा जल पानी, पनिया पीवन आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। राजा जनक जी के बाग में। जतेक लोग यहाँ पर कमेंट करै छथिन कि अहाँके हमर खूब खूब अच्छा लगल, नीक लगल हमर आवाज़, हमर वॉइस, हमर गाबैके तरीका, तो ई सब गीत के सुनि कऽ अहाँ शेयर करू ई लाइव वीडियो के और हमरा फेसबुक पर आके हमरा फॉलो करू। इनबॉक्स में मैसेज करके बताओ कि सबसे नीक आय के अहाँके सबसे अच्छा कोन गाना लागल, और हम ओतऽ मैसेज जरूर करब, अहाँ सबके रिप्लाई जरूर करब। यूँ ही साथ बनल रहू। आ जतेक लोग प्रोग्राम के सिलसिले में बात करै चाहै छथिन से यहाँ तो पॉसिबल नहीं अछि, अहाँ हमरा इनबॉक्स में मैसेज करू तखन हम अहाँ सबके रिप्लाई कऽ कऽ बतायब की प्रोसीजर छै। चलू आगे अहाँ सबके भोजपुरी गानाके रिक्वेस्ट भऽ रहल छै। हम अहाँ सबके एक ठो भोजपुरी रोमांटिक सॉन्ग सुनबै छी। संगे संगे रहै जैसे चांदिया सितारा, नदिया के साथ नाही छोड़ेला किनारा, हो हरदम रैहा हमार बन के, जिंदगी में अइलू तू बहार बन के, दिलबा में रही हा तू प्यार बन के, हो जिंदगी में अइलू तू बहार बन के, दिलबा में रही हा हमरा प्यार बन के। ना चाही सोना चांदी ना हीरा मोतिया, हमरा त चाही बस तोहरी सूरतिया, हो बरसेलू प्यार के फुहार बन के, जिंदगी में अइलू तू बहार बन के, दिलबा में रही हा तू प्यार बन के, हो जिंदगी में अइलू तू बहार बन के, दिलबा में रही हा हमरा प्यार बन के। शेयर करैत रहू एनाहिते अहाँ सब ई लाइव वीडियोके, आर हम अहाँ सबके हिंदी जे गाना अहाँ सबके मन अछि सब हम सुनायब अहाँके। आ हमरा फेसबुक पर आ इंस्टाग्राम पर फॉलो करनाइ बिल्कुल नहि भूलब। लिंक अहाँ सबके हम पठेने छी कैप्शनमे, जाके देखू, ई वीडियोके ठीक ऊपर देख सकै छी अहाँ सब। आर जतेक लोग मैसेज करै चाहै छथिन हमरा, हमरा से किछु बात करै चाहै छथिन, ओ हमरा पेज पर हमरा मैसेज करू आर हमरा से बात कऽ सकै छी अहाँ सब। हम सबके रिप्लाई करै छी जेना जेना हमरा फुर्सत भेटैया। आरो चलू हम आगे फेर एकटा मैथिली गाना सुनबै छी, फेर अहाँके हम एगो हिंदी गाना सुनायब। ई गाना अछि पूनम मिश्रा जीके गाना अछि, अहाँ सब जनैत हेबै। अखन हम दिसम्बरके समयमे अहाँ सबके बता दू, दिसंबर के टाइम में मैंने मुजफ्फरपुर में एक प्रोग्राम किया था। कई लोग बोल रहे हैं मैथिली ठाकुर के साथ कंपटीशन है, ये कंपटीशन हो सकती है, ऐसी आवाज़ है वगैरह वगैरह। आप सबको बता दूं कि कंपटीशन की बात ही नहीं है, हम सब एक ही हैं। दिसंबर को हमारा मैथिली ठाकुर के साथ प्रोग्राम था, हमने सेम स्टेज शेयर किया था मुजफ्फरपुर में। मुजफ्फरपुर के लोगों ने बहुत प्यार दिया मेरे परफॉर्मेंस को। हम तीनों ने, पूनम मिश्रा जी ने, मैथिली ठाकुर जी ने और मैंने, तीनों ने बहुत अच्छा प्रोग्राम किया था। उसमें मुझे अभी तक बहुत पसंद आया, अभी तक का वो मेरा बेस्ट प्रोग्राम रहा है। तो बस हम सब फ्रेंड्स हैं, सब संगीत की दुनिया में आप सभी को मीठे मीठे गाने के साथ, अपने स्वर के साथ मोहना चाहते हैं, मनोरंजन करते हैं। बस यूं ही आप लोग बने रहिए और सबको सबको उसकी पहचान के साथ एक्सेप्ट करिए। और क्या कहूँ मैं बहुत खुश हूँ। और गर्मी से मेरे बाल थोड़े से नॉन कॉपरेशन वाले हो गए हैं। चलिए मैं आप लोगों को और कुछ सुनाती हूँ। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे, मोर भंगिया रोसल जाए। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे, मोर भंगिया रोसल जाए। भंगिया रोसल जाए रे, बौरा हवा रोसल जाए। हो भंगिया रोसल जाए रे, बौरा हवा रोसल जाए। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे, मोर भंगिया रोसल जाए। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे, मोर भंगिया रोसल जाए। फेकलन सोटा फेकलन बसहा के दियन भगाय, कुंडी फेकलन सोटा फेकलन बसहा के दिलन भगाय। कनिक भांग में देरी भोला के, कनिक भांग में देरी भोला के, हमरो तेजनी जाय रे बौरहबा रूसल जाय। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। कार्तिक गणपति झगड़ा कैलनी आपस में दुनू भाई, कार्तिक गणपति झगड़ा कैलनी आपस में दुनू भाई। भांग छोड़ के झगड़ा छोड़ायल, भांग छोड़ के झगड़ा छोड़ायल, ताबत गेला पराय रे बौरहबा रूसल जाय। हे गौरी दौरी दौरी कहथिन हे मोर भंगिया रूसल जाय। धन्यवाद। काफ़ी अच्छे अच्छे कमेंट्स मिल रहे हैं मुझे, अहाँ सबके हम बहुत बहुत शुक्रगुजार छी। एडमिन साहब के भी I hope कि एडमिन साहब के पेज की हम लाज रखने छी अभी तक। अहाँ स्वागत, शुभ स्वागत है, स्वागत अभिनंदन है। गीत सुनाबू ने, ई गाना हम तो नहीं जनै छी, हिंदी में स्वागत गीत जनै छी हम, अहाँ कहब तऽ हम सुनायब। चलू बहुत सारा गाना सुना, हम एकटा हिंदी गाना अहाँ सबके सुनबै छी। 1 घंटा अभी होइवला छै, हमर जायके समय आबि रहल छै नजदीक। आशा करै छी कि आइ अहाँ सब हमर फेसबुक पेज पर आ इंस्टाग्राम पर हमरा फॉलो करै जरूर अयबै। अगर अहाँके लगैए कि हमर टैलेंट छै कि अहाँ सब हमरा सुन सकू तऽ आबू जरूर सुनू। चलू अहाँ सबके एगो हिंदी गाना सुनबै छी। हमर फेवरेट सिंगर लता मंगेशकर जी, श्रेया घोषाल जी, अलका याग्निक जी छथिन, कविता कृष्णमूर्ति, आशा भोसले जी, इन्हीं सबके 2-3 टो गाना हम अभी अहाँ सबके सुनायब। सबसे पहले शुरू करै छी उ गाना जे हम हर लाइव में अपन गाबै छी, हमरो पसंद अछि, हमर फॉलोअर्स के भी पसंद अछि बड। चलू शुरू करै छी। हमको मिली है आज घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपकी नसीब में ये बात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो, लग जा गली के फिर ये हंसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो, लग जा गले से। मैथिली के एक और प्रतिभा भेटल अछि, अहाँके स्वागत अछि। Thank you Krishna Kumar ji. चलू digital sound, thank you Manoj Jha ji are Varun जी दोनों भाई हमरा देख रहल छथिन अखन, हम दोनों गोटा के प्रणाम करै छी। Thank you so much यहाँ आने के लिए दोनों भाई को। चलिए मैं आगे सुनाती हूँ। एक गाना आपने सुना होगा, कलंक मूवी एक नई नई रिलीज़ हुई है, आपने सुना होगा गाना घर मोरे परदेसिया। मैं आप सबको बता दूं कि मैं कोई भी ट्रेंड क्लासिकल सिंगर नहीं हूं, लेकिन मैं हर तरह के गाने गा सकती हूं, सब कुछ गा सकती हूं अपनी प्रैक्टिस के बदौलत। तो कोशिश है कि इस सरगम को मैं अच्छे से निभाऊं। इससे पहले मैं आप सभी को एक गाना सुनाती हूँ जो I am sure आप सभी का फेवरेट होगा। मीरा के प्रभु गिरिधर नागर, राधा के मनमोहन, सागमा पधा पधमा परे मगा गर सनि धरे रे गमा गमा पमा पधा पधा सनि सरे आ आ। मीरा के प्रभु गिरिधर नागर, राधा के मनमोहन, राधा नित श्रृंगार करे और मीरा बन गई जोगन, एक रानी एक दासी दोनों हरि प्रेम की प्यासी, अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो, एक जीत न मानी एक हार न मानी, एक जीत न मानी एक हार न मानी, एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या सॉरी अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी। आशा करै छी अहाँ सबके नीक लागल होइत गाना। चलो एकटा आर गाना हम हिंदी में सुना दै छी अहाँ सबके। नीतीश कुमार जी बहुत बहुत धन्यवाद आने के लिए। लाइव वीडियो शेयर कर दीजिए, फैला दीजिए। तदिया नदीम दिलता न देरे नूम, तदिया नदीम दिलता न देरे नूम, तदिया न रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया। दीम तदीम तदन देरना, दीम तदीम तदन देरना, धनि समा सागम धानी धामा ग प गम प सा सा गम प नी नी गम प नी ध प म ग रे ग म ध प रे म प ध म प नी नी ध प म प ग म रे सा नी सा रे रे मा म प प ध ध प म नी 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 रे सा नी ध नी ध प म प ध नी ध प म ग रे ग रे सा नी सा रे रे गा। न तो मैया की लोरी नाही फागुन की होरी मोहे कुछ दूसरा ना भाई रे, जब से नैना ये में जाके एक धनुर्धर से लागे तब से बिरहा मोहे सताए रे। दुविधा मेरी सब जग जाने, जाने ना निर्मोहिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया। चलिए आज का अंतिम गाना मैं फिर से मिथिला नगरी की तरफ बढ़ूंगी और गाऊंगी आज का आखिरी गाना। उससे पहले मैं आप सबको बता दूं, नमस्कार, मैं हूं अनामिका झा और आप सब मेरा ये लाइव सेशन देख रहे थे जहां मैंने बहुत तरह के गाने गाए, आप लोगों को मिथिलांचल की नगरी की बहुत सारे गाने सुनाए। कोनो एकटा नचारी, अच्छा ठीक है, नचारी से मैं एंडिंग करूँगी, किन्हीं की रिक्वेस्ट है, उनके उनको निराश नहीं करना चाहती मैं। और आशा करती हूँ कि मेरे फेसबुक पेज पर, इंस्टाग्राम पे मुझे फॉलो करने आप ज़रूर आएंगे, ज़रूर आइए। इतनी मेहनत 1 घंटे से मैं कर रही हूँ आप सबसे रूबरू करने की, आप सबको अपने आवाज़ से रूबरू कराने की बड़ी कोशिश की है, तो ज़रूर आइए। और प्रोग्राम मेरा होता रहता है, जब जब भी कोई प्रोग्राम होगा आप सब मुझे आ सकते हैं सुनने के लिए। और मैं आप लोगों को सारे मैसेजेस के रिप्लाई यहाँ नहीं कर पा रही हूँ। जो लोग प्रोग्राम के बारे में डिस्कस करना चाहते हैं, हिंदी की, मैथिली की, भोजपुरी की, जिस तरह की प्रोग्राम, कॉन्सर्ट्स, तो वो मुझे, या फिर कोई शो हो, आप मुझे कांटेक्ट कर सकते हैं मेरे फेसबुक पेज पे, तो ज़रूर आइए। You are welcome to my page, Facebook page, links मैंने दे रखी है ऊपर। चलिए एक लास्ट नचारी से इस आज के इस क्षण को मैं एंड करती हूँ। बहुत ही खूबसूरत नचारी लगता है मुझे भी। जिन्होंने रिक्वेस्ट की उनकी मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि आज मैं भूल जाती नचारी गाना, सो अच्छा हुआ कि उन्होंने मुझे याद दिला दिया। और कुछ कुछ प्यारे प्यारे गाने, एक किन्हीं ने नदिया के पार का कौन दिशा भी बोला था, मैं अंतिम गाना वो गाऊंगी। चलिए एक शिव नचारी, मैं गौरी दौरी दौरी भी शिव नचारी है, मैंने आपको सुनाया है। लोहा में सैटी गेल सोना, हम बाजब कोना, सखी है हम बाजब कोना, दैया है हम बाजब कोना। लोहा में, लोहा में, लोहा में सैटी गेल सोना, हम बाजब कोना। बूढ़ा भारत पर अपने, झोरा डामर सौ झपने, बुढ़बा जनैये की छूटोना, हम बाजब कोना। भंगिया भकुआल जीना, संगहि में भूतक सेना, गौरी के लिखल छल किछु होना, हम बाजब कोना। मन छाला चीता छाला, कर तो पंडिता बारा, कहथिन विद्यापति लिखल विधिना, हम बाजब कोना। सखी है हम बाजब कोना, दैया हम बाजब कोना। लोहा में, लोहा में, लोहा में सैटी गेल सोना, हम बाजब कोना। लोहा में सैटी गेल सोना, हम बाजब कोना। बहुत बहुत धन्यवाद 1 घंटा हमारा संग बनल रहे के। हाँ हाँ, वाह वाह, बहुत खूब, thank you Manoj ji. चलिए मैं आप सबके कुछ कमेंट्स पढ़ती हूँ। अंत में मैं आप लोगों को कौन दिशा में लेके चला है बटोहिया का आनंद दिलाऊंगी सुनाकर। काफ़ी प्यारे प्यारे कमेंट्स से मैं देख सकती हूँ। बेटा तुम एक दिन बहुत आगे जाओगी, धन्यवाद आपका चेतन शास्त्री जी। बड़े प्यारे प्यारे कमेंट। थोड़ा देर से मैं लाइव आया, सॉरी। कोई बात नहीं, जो लोग लेट से आए हैं कोई बात नहीं। I hope कि आप लोग को सभी गाने बहुत अच्छे लगे होंगे मेरे। चलिए मैं कुछ आगे सुनाती हूँ, कुछ कमेंट्स पढ़ने के बाद। एक रिक्वेस्ट आ रही है विक्की कुमार आनंद जी से, बहुत ही डिफरेंट सॉन्ग है तो मैं एक बार सुना देना चाहती हूँ विक्की जी को। जाने मेरी ये मैं तेरा हाँ, हाँ जी तेरा तू कर ले यकीन, मैनू प्यार वे बस तेरे नाल, हाँ जी तेरे नाल वख ना करी, तू ही मेरी दुनिया जहान वे, तेरे बाजू कौन है मेरा, हाय वेखा तेनू नित सुबह शाम वे, ताही खिड़दा है मेरा चेहरा, हाय ओ मेरी जान ना हो परेशान, बिना तेरे मेरा सरना नहीं, वे माया तेरी खैर होवे चारों पैर, शाला होर कुछ मंगदा नहीं। I hope आपको पसंद आया हो। आप किस डिस्ट्रिक्ट से हो? नमस्कार सभी को, प्रणाम सभी गोटे को। मैं हूं अनामिका झा और मैं दलसिंहसराय समस्तीपुर बिहार से बिलोंग करती हूं। अभी मैं कोलकाता में रह के पढ़ाई लिखाई करती हूं और सोशल मीडिया हैंडल करती हूं अपना। साथ ही मैं स्टेज शो करती हूं बिहार में, गवर्नमेंट स्टेजेस और भी जो भी स्टेट में मुझे आते हैं ऑफर्स, वहाँ से धीरे धीरे आप सभी मुझे सुन पाओगे। Upcoming big singer, thank you so much. चलिए मैंने आप लोगों को हिंदी, पंजाबी, भोजपुरी, मैथिली में सॉन्ग सुनाए, आपको पसंद आए हो मैं बस इसी की कामना करती हूँ। सभी से अलविदा लेना चाहूँगी एक आखिरी गीत के साथ। ए गुंजा उस दिन तोरी सखिया करती थी क्या बात हो, कहती थी तोरे साथ चलन को सो आ गए हम तोरे साथ हो, साथ अधूरा तब तक जब तक पूरे ना हो फेरे साथ हो, तंग साथी मितवा या नारी कहो गोरिया, साथी मितवा या नारी कहो गुड़िया, कहीं गई जो ठहर दिन जाएगा गुजर, गाड़ी हाकन दे हाकन दे, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में। जाने का मन तो नहीं हो रहा है लेकिन बहुत मज़ा आया आप लोग सबके साथ। मेरे फेसबुक पेज पे, इंस्टाग्राम पे मुझे सुनने ज़रूर आइए। मेरा नाम अनामिका झा है और यूट्यूब पे भी आप मुझे सब्सक्राइब कर सकते हैं। सभी तरह के गानों का आनंद उठाने के लिए मुझे फॉलो करिए। देखिए मैं गर्मी से थोड़ी बेहाल हो चुकी हूँ क्योंकि फ़ैन बंद कर रखा है मैंने और कोलकाता में बहुत ज़्यादा गर्मी है। चलिए मैं लास्ट ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा चला दर्द ऐसा जगा, चोट दिल पे जो खाई मजा आ गया, मेरे रश के कमर तूने पहली नजर जब नजर से मिलाई मजा आ गया। ठीक है, धन्यवाद, शुभ रात्रि आप सभी को। इसी तरह मेरे मुझे प्यार देते रहिए। अहाँ सबके खूब खूब आभार व्यक्त करै छी हम एडमिन जी के भी जे हमरा मौका देलहुँ। रंजीत पूर्वे जी सीतामढ़ी फेसबुक पेज से आयल छथिन लाइव देखै ले, अपन समय निकालै ले बहुत बहुत शुक्रिया। बहुत जल्द सीतामढ़ी के फॉलोअर से फेर रूबरू होब हम। रंजीत जी अहाँके हम बता दू एखन कनी व्यस्तता चलैए, इएह कारण हम टाइम नहि दे सकै छी, लेकिन बहुत जल्द फेरसँ आ रहली हम, आ रहल छी हम समस्तीपुर सीतामढ़ी पेज पर लाइव भी। ठीक है, तो आप लोग मुझे फॉलो करने ज़रूर आइए। मैं अनामिका झा आप सभी से अलविदा ले रही हूँ और लाइव वीडियो को शेयर ज़रूर करिएगा। यहाँ बहुत सारे लोग बोल रहे हैं कि मैं बहुत आगे जाने लायक हूँ, तो कई लोग दब जाते हैं क्योंकि उनके पास पहुँच नहीं होती है, लेकिन मुझे लगता है कि एक आम जनता के दिल में जगह बनाने के लिए पहुँच की नहीं, टैलेंट और सच्ची मेहनत की ज़रूरत पड़ती है, जो मैं कर रही हूँ दिन रात। तो यूँ ही मुझे फॉलो करिए और मुझे प्यार दीजिए। तब तक के लिए बहुत बहुत शुक्रिया, शुभ रात्रि। अहाँ सबसे फेर मिलब हम, अनामिका झा। सब गोटे के प्रणाम करै छी। Good night, love you all, bye bye. बहुत मज़ा आया, thank you so much. आइए मेरे पेज पर और बताइए आपके जो भी क्वेश्चन है मुझे पूछिए। Bye bye, love you all.